बौआ, किया कानै छी? नहि कानऽ के ने। दीदी, हम एकरा लिअ की? हाथ धोने छी तू सब? जो पहिले नीक से हाथ नीक से सैनिटाइज कऽ कऽ धो, तखन बौआ के ले। छोट बच्चा छी ने, हाथ धो कऽ छूबऽ के ना, केना केना छू सकै छी? हँ, हम तऽ नहि काकि, हम किछु काज नहि करै छी। नहि, एकर जे दादी छथिन वएह पूरा काज करै छथिन। ई तऽ जखने भेलै तखने से एकर पूरा आगू पाछू पूरा टाइम एकरे पाछू रहै छथिन दादी। जखन ई भेलै तखने ओ देख कऽ कहि देलखिन कि ई हमर हिनका पर गेल छै ई, आओर हमहूँ मानबै ई बात। बड पप्पा के दुलरुआ छै, बस पूरा समय बस पप्पा के कोरा में रहते। ककरो आर के कोरा में धऽ देबै तऽ कानऽ लगतै। आओर सुतबो करतै पप्पा के कोरा में, केना बुझि जाइ छै। आओर जखने नीचा धरबै तखने कननाइ चालू। आओर होशियारो ततबे होशियार। आओर हमरा सबके देख कऽ कहियो नहि हँसत, जेनाहिए पप्पा पर नजर देतै स्माइल करऽ लगतै, हँसऽ लगतै खिलखिला कऽ। ई सब केना बुझै छै एतनी टाके बच्चा सब? सुति रहू ने बौआ। नहि काकी, कहाँ खेलियै? आब ई सुततै तखने ने। आब एकर पप्पा गेल छथिन खाय लए तऽ हमहूँ केना चलि जेबै? आर ककरो आरके कोराओमे नहि रहै छै ने। ले बहा, नहि सुतऽवला छै, लेकिन देखियौ सुति रहलै। ठीक छै तऽ।